हम बनीता लाल सब गोटे के प्रणाम करै छी। आइ हम प्रॉन टिक्का बनाबै छी, झींगा माछ के टिक्का। ओकर लेल हम आधा किलो झींगा माछ लेलहुँ यऽ। आब की सब चाही से देखियौ। एकर अभी प्रॉन टिक्का के लेल ई मिंट के और ई धनिया पत्ता के दुनू के पेस्ट बना लै छी और ई आदि आ ई लहसुन के पेस्ट बना लै छी। सबसे पहले अभी मिंट के पेस्ट बना लेलिए हैं प्रॉन टिक्का में दै लए। आदि लहसुन के से पेस्ट, छोटका चमचा से आधा चमचा आदि, आधा चमचा लहसुन, आधा किलो प्रॉन छै। ओकर लागि सरसों तेल, ई भऽ गेल मिंट और धनिया पत्ता के पेस्ट, ई आदि लहसुन, ओकर बाद ई कसूरी मेथी, कसूरी मेथी कनिक से मिलेबै, ई दही 2 चमचा, आधा नेबो, ई कचका मिरचाई के छोट छोट काटि लेलियै, ग्रीन चिल्ली एकटा से, और ई नून स्वाद अनुसार, हल्दी, मिर्ची पाउडर कनिक के, कियाकि हरियरका मिरचाई देने छियै, और ई धनिया, जीरा और मरीच के पाउडर कनिक। आब सब एहिमे मिक्स कऽ देबै। एहिमे तेल, करुआ तेल, ई मिंट और धनिया के पेस्ट, आदि लहसुन के पेस्ट, आधा आधा चमचा, ई कचका मिरचाई काटल एकटा, ई कसूरी मेथी, सब एके में मिलावे के छै, मिक्स करे के छै। और ई पाउडर सब, जीर, मरीच, धनिया, मिर्ची पाउडर, तकर बाद ई नेबो, आधा टा नेबो के रस एहिमे से देवे छै। तकर बाद ई 2 चमचा दही से, एतेक दही, ई सब चीज एके में धऽ के, तोरियो तेल देलियै एहिमे, तोरीके तेल से स्वाद नीक आबै छै। एकरा सबके एना के सानि लैके छै। सबके सानि के एकरा आधा घंटा टाइम अछि तऽ 1 घंटा एकरा एहिना छोड़ि देबै। ताहिमे नून, ई प्रॉनमे नीकसँ नून घुसि जेतै। एना के 1 घंटा एकरा हम छोड़ि दै छियै। 1 घंटा टाइम छै तऽ नहि तऽ आधा घंटा। अभी प्रॉन के हम आधा घंटा छोड़ि देलियै एहिना सब मसाला सानि के। आब एकरा हम तेलमे भुजि लै छियै। एहिमे 1 चमचा तेल देने छलियै प्रॉन सानै कालमे, ताहि दुआरे 1 चमचा तेल पैनमे धऽ के, 1 चमचा तेल धऽ के गरम होइ लए दै छी। पहिले ई गरम भऽ जाइ छै तब एहिमे प्रॉन दऽ दै छी। ई प्रॉनके बहुते कुको नहि करऽके चाही, एकरा एहिमे धऽ के एकरा धऽ के नीकसँ चला के आ झाँपि दै छियै 5 मिनटके लेल। जब तक प्रॉन पाकै छै तब तक ई एकटा शिमला मिर्च और एकटा प्याजके चौकोरमे काटि लै छै। जब आधा पाकि जेतै प्रॉन, आधा पाकलके बाद एहिमे ई शिमला मिर्च और एकटा प्याज राखबै। अखन एकरा हम ऊपरसँ झाँपि दै छियै, झाँपिके पाकै लए दै छियै। सबकिछु सानिके आधा घंटा छोड़लके बाद एकर भीतरमे सब मसाला सबके नून मसाला सब सब घुसि गेल। आब एकरा झाँपि दै छियै। ई प्रॉनमे पानि छुटि गेल, अखन कनिक देर एहिमे पानि छुटि गेल छै। ई पानि सुखै तक पहिला पका लै छियै, तब एहिमे कैप्सिकम और प्याज राखबै। कनिक देर और पकाबै छियै, 2 मिनट। अब 3 मिनट हम झाँपि देलियै। 3 मिनट बाद ही एहन पानि सुखि गेलै एकर। कनि कनि खाली पानि छै एहिठाम, एहि स्टेज पर। एहिमे एकटा शिमला मिर्च और टमाटर एहन काटने छी हम, एहन काटल एहिमे धऽ देबै। अहाँ सबके मोन करतै एकटा टमाटरो राखि सकै छियै चौखोरमे काटिके। आ एकरा नीकसँ चलाके एकरा 5 मिनट आओर झाँपि दै छियै। कैप्सिकम और प्याज कनि हल्का कनि कच कच कच्चे रहै छै, नीक लागै छै खाइमे। एकरा बीचमे उघारिके 2 मिनट 2 मिनट पर उघारिके ने पका लेबै। एहिमे अथी शिमला मिर्च और प्याजके बहुत नहि पकाबैके छै। प्रॉन तऽ पहिले पाकि गेलै और शिमला मिर्च आओर प्याज कनि क्रंची रहै छै तऽ नीक लागै छै। हाफ पाकल रहल, ई पाकि गेल आब नीकसँ सब चीज। अभी रेडी भऽ गेल हमर प्रॉन टिक्का। अहूँ सब बनाके देखब, नीक होइ छै ई। रोटी संगे पराठा संगे बहुत नीक लागै छै। हमर वीडियो देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद।